बुझाय है सही बुझाय है ना कहाँ पहिने जेहन बुझाए कथी भेल ई है नहीं गत्ता हाँ। से कंगा कंगा दुखाइते है अच्छा ओ कते दिन के बाद बैंडेज खुललै ना बन्हने छलै ना ओहि कारण से ओना होइ हबे आ पहिने जेहन हाथो सब चलै छलै सेहो नहि ओते चलै है हे भगवान काम धंधा करबै ना तऽ अपने लूज भऽ जेतै आब कथी कहै छी आब ओते तऽ हमरा काम धंधा करू नहि होते सब दिन के लागे अभी हाथ हमरा कच्ची रहबे करते यौ ठीक भऽ जेतै कैला अहाँ ओते टेंशन लै छियै और एगो बात और 2-3 दिन और अहाँके दवाई खाइ पड़त बुझलियै आ समय समय पर खाइत रहब बाबू कतऽ गेल छलहुँ ओनी ओहि टोल दिस गेल छलै घूमऽके लागी शिवाके हम देखलियै हे भगवान ओकरा की भेलै नहि भेलै ओ तऽ पागल भऽ गेलै पागल भऽ गेलै ई केना भेलै भगवानो है ने से नीके आदमीके दुख दै छै बाबू केना अचानक ओना भऽ गेल ओकरा ओहि टोलाके लोक सब बजै छलै जे शिवा बाबू गेल रहलै ओहि नेंगरी बुढ़ियाके घर तऽ ओहिठाम खसि तसि पड़लै बुझलह तऽ ओकरा माथमे चोट लगलै कि कतऽ चोट लगलै ओहिठामसँ ओकरा कानून भऽ गेलै नहि हो ओना नहि हेतै जरूर उ सब कुछो केने हेतै तब तो उ पागल भेल हेतै ना नहि तऽ बाबू गिरला से कोई पागल भऽ जेतै देखी बौआ आब हम ओहि टोला गेल छलै जेहे लोक सब बजतै सेहे ने बुझबै हम हम तऽ ओहिठाम छलियै नहि तऽ के ओना केना बुझबै जे की भेलै आ नहि भेलै से। आइए ई घटना के छानबीन शिवे भैया करी छलै आब ओकरा ओना भऽ गेलै तऽ आब के करतै से तऽ बात है यौ आइ यौ आब केना हेतै अपना सब तऽ कनि मनि पैसो छलै ओकरा दऽ देने आब तऽ बुड़ि गेलै पैसा ना नहीं अहाँ सब पागल छी आयो मेहमान एक तऽ माइरो लागल आ दोसर में पाइ देली उल्टे कथी ला देली पहिले पैसा यौ बाबू अहाँ तऽ बाते नहि बुझै छी हम शिवा भैया के लागी नहि देलियै तऽ पैसा केस दर्ता कराबऽ के लागी देलियै हाँ उहे लागी तऽ देने छल बाबू ए, तो सब पता छै पैसा जे देली तऽ हमरा से पूछले तू हमरा से पूछ के दियक चाही ने बाबू से बात तू हमरा नहीं कह हमरा उहे कहने छल देला तऽ दऽ देलियै हम अच्छा छोड़ दिया गेलै आब फिरता नहीं अतियै बुझले एना कर चाह पिया करक हमरा चाय बना दिया हाँ बनाओ बना दियौ अहाँ रुको अहाँ लेलहुँ ये चाची हमरा तऽ बड़ डर लागे हब पीत खीसमे शिवा भाईजी के तऽ मारि देलियै हम लेकिन टोलमे लोक सब कुरकुराइ छै आ जकरा मुँहसँ सुनै छियै से गाढ़े पढ़े है कथी करबा हे कनिया हे गोर लाग के तोरा एगो बात कहै छियो हमरा घर में सियान जान नहीं कर तू हमरा से दूरे दूर रह लोग सब के जे पता चलतै तऽ तोरा साथ साथ हमहूँ फँसि जाय हम जेल उल नहि जाय चाहै छी एहि उमरमे हमरा घरे नहि आन जान करिहा तू ये चाची अहाँ कते आर्थी छियै ये चाची अहाँके मुसीबत पड़ल छल तऽ शिवा भाईजी के 1 लाख टका हम नहि सम्हारि देने रही आ एक रति हमर समक ही कमजोर भऽ गेलै आ पूरा देह हाथ छिपै छियै आ डरै छियै हे तऽ तू कथी कहै चाहै छा तू ढौआ सम्हारि देला तऽ तोरा खातिर हम जेल चलि जाउ हे ओहन बात है तऽ हमरा कहि दा पर उ होतो तऽ हम तोहर पैसे फिरता दऽ देबो लेकिन हम जेल नहि जेबे हे चाची अहाँ केहन बात करै छियै हम जे कहूँ जेल चलि गेली चाची आ हम फंसली तऽ अहूँके हम नहि छोड़ब कियाकि अहें हमरा बुद्धि सिखबै छली कनिया एहि रास्ता पर ना एहि रास्ता पर चल तऽ अहाँके अकेले केना छोड़ि दू हाय कनिया हाय केहन बात बजै छै अभी ता तू पलट गेला हम ही तोरा कहले रहियो शिवा के एक सस्पेंड मार देला केना तू ओकरा मार देलो ए उनटे हम अहाँके बचा देली ना तऽ दुनू कोई जेल में चक्की पिसैत रहितियै आ बात करै छी अहाँ मारे लागी तऽ मार देल हो टनसानी अब तऽ उ पागल भऽ गेलै अब ओकरा दुनू बाल बच्चा के बहू के खर्चा के बाद जोड़िया हो सबे हम तऽ कुछो नहीं करे वाला छी ए ओते बात हम नहीं बुझै छियै चाची घटना तऽ अहींके अंगना में घटल छल ने आ कहूँ जे पता चलि जेतै ने तऽ आधा खर्चा अहाँ जोड़ब आधा हम जोड़बै बात क्लियर हमरा कोन पाप लागल जे तोरा हम अंगना में बैठा के उ चर्चा कऽ लेली की करबै करनी के फल तऽ भोगे पड़त ने ए कनिया तोरा हम चिन्ह गेलियो तू केहन आदमी छा ना से हमरा अच्छा तरह से पता चलि गेल कथी कहै छियो ई बात कतौ नहि बजिया से हम खर्चा 3 रुपया कतौ जे ओते से बाद में होत हमरा पागल कुत्ता काटने हम लोग बजल फुरब हाँ तो नहीं बाजबा ना अभी जा टोला पड़ोसा के कोनो आदमी देखते तो कथी दुनू के बरसात खातिर जा ना निकले ना। हाँ तो हम जाइ छी। हे भगवान, केहन केहन दिन देखबी छा। कौन कर्म कैली से हम बीच में फंस गेली। ओकरा अगर होइबो करती सर संपत्ति तब कोठिया के होती ओकर, हमरा की हाथ लागल से हम। भगवान देखिया तू एक नजर। काका, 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 गोर लगै छी काका। हो हो भैया, तू एना कैला करी छा? हम तोर काका नहीं छियो, भाई छियो। तू हमर काका छह, हम तोहर भैया नहीं, तू काका। हो शिवा भैया, कैला तू हमरा ऊपर पाप चल बिछा, कैला हमर पैर पकड़ी छा? आय तू एक नंबर के बेमान छह, एक नंबर के बेमान। तू काका छह, तू कहै छह भैया। हो शिवा भैया, हम तोर काका नहीं छियो। हो भैया, हम तोहर सब बात बुझै छियो, तोहर दिमाग की हालत ठीक न हो, ताहि दुआरे तू हमरा काका कहै छा। अते ठंडी मौसम में तू गंजी लगा के कैला भगी छा कह त? मारब सार काका, अखन तऽ पागल छ, पागल तू, तू भऽ गेला पागल। ठंडा महीना है, गरम लगे, कते कते गरम लगे। हो भगवान, हो भैया हो, हम तोरा केना समझैयो? हो ठंडा लागि जतो, जाके कपड़ा पहन न। यार काका, चपले चपले आए तोरा देंगे वो। ठंडा हमरा लगता है, ठंडा तोरा लगतो, तोरा बाप के लगतो। हमर पाइला, पाइला हमर। हम तोहर पाई कहिया ले लियो? नहीं लेन छी पाई तू? नहीं। नहीं ले लियो पाई, चुपचाप ला हमर। ला ला ला, बुझ गेली, हम बुझ गेली सब बात। ला तू अपन पाई ला न। 100 रुपया केना दिलियै सर? 100 मंगने छलियै, हमरा 20 गो चाही, 20 गो ला, 20 गो। हो ये बेसी पाई है। बेसी पाई है? हाँ। जो। हे भगवान, तोरो महिमा अपरम्पार छौ। कते बढ़िया शिव भैया छलै, केना तू पागल बना देलह। आगे बजिनिया, आँख में कथी रतौनी धऽ लेने हौ? देख त, भरल बाल्टीन के पानी सबटा हरा गेलै। ए दीदी, एहिमे हमर कोन गलती? अहाँ अपने उतान भऽ के चलै छियै। ए उनटे हमही उतान भऽ के चलै छियै। आगे बजिनिया, कोन से पर ध्यान रहो तोरा जे नहि सुझायो? देखू दीदी, बेसी बजिनिया बजिनिया नहीं करू, नहीं तऽ हमरा से बुरा कोई नहीं हैत फेरू। आगे सौतीन के जनमल, तू कथी कहलबी हमरा? कह के देखी त, से कहते किछु भऽ गेलो, लेकिन दुनू प्राणी के घमंड नहि टूटलो। घमंड में तऽ चूर छी। ए जेना बोलै छी अहाँ, हमरा बुझाय कि सब कैल धन अहीं के हबे। गए फसादी के जनमल, तू हमरा देखने छी जे झूठे फूसे के आरोप लगबै छी? आ मारबो तेसन डोल नहि तऽ एहि कान के गुजू, एहि कान के निकालि दो सीधे। दीदी बेसी भऽ रहल है, बुझलियै? जते सुन रहल छी तते सुना रहल छी। आय देखी नी पुतराही, जे दशा तोरा कोई नहि केलको ने, उ दशा हम करबो। हमरा से जुआन लड़ाबै छै तू, देख ले कथी करछौ तोरा साथ। हाँ हाँ, जो जो जो, तू कतनो नाक लगड़ लेबे ना तो कुछो नहीं हमरा कर पैबा, बुझलियै? तो अरे बचवा, एनी कतऽ गेल छली भोरे भोरे? की काकी, मुँह सवार के बाज, आब हमरा बजबा बजबा नहीं कह। छे बाज तऽ कथी कहियौ, दिया पुता वाला आदमी। तोरा आब कथी बुझायो? हमहूँ बाप बने वाला छियै, आ जते तू सब ताना मारने छी ने, सबके हम देखा देबो आब। रे कथी देखा देबही तू रे? भेलू है ना आ कहाँ दुना देखा दै छी हौ पेटे में आ बात करै छै। जब पेट में हेबे करे, आइ निकालि तो बच्चा होबे करती ने। रे ओते ना फरफरो बाजबा, उ बच्चा होतौ कि नहीं होतौ, कि मरतौ जरतौ पजरतौ के जानी, गारंटी कोन है? ए काकी, एना नहीं बाज, देखी छी त एके त मारू त कपाल फोड़ देबो हम, हमर बच्चा के बारे में कुछो बदले त। रे सही बात कहै छियौ बाजबा, बाजबे के बाजबे कहल जाइ छै। कनिया तऽ हौ तोहर एक सुट्ठी के, आ बिना ऑपरेशन कैले तऽ होतौ ना। डॉक्टर ई बात के गारंटी लेतौ कि बच्चा जियाइए देबौ? तू कथी भगवान छी कि बच्चा होते या नहीं होते से तू जानी छी? रे बाजबा, देखली शिवा नेता के कते फरफराव तोरा लेके पागल भ गेलै ना, तहु बच्चा के लेके हमहूँ बुझी छी कनी कनी ती शिवा भैया के के है पागल कइने वो आइ निकाल तऽ पकड़ेबे करती ने। बौआ रे बौआ, तोरा कथी मालूम है गंगा? कहा ना बुझल हो कथू के है कइले पागल ओकरा? तोरा नहीं अब भी हम कथी कहियो, जहिया पकड़ेते ने जहिया तू तू देखबे करबी ने। बजै छै एना बुझा छै जेना डीएसपी पुलिस रहे। रे केहन केहन बाबू भैया तऽ केहन केहन केस के पता लगाइए न सकल के, आ तू कोन गली में छ कोन गेठवा, जो काम कर गा। हाँ माय गे बोल ना गई, हम ठीके छी, तू सब नीक छी नै? खाना के बात करै छी, उ हमर जेठ की दीदी है नै, उ हमरा बड ख्याल क के रखने रहै है। ने टाइम टाइम पर कहैत रहे खैबे करू कि खैबे करू, सब चीज कीन के उ आनि दैत रहै अपने से। गई माय तू ये टेंशन नहीं ले, अइया हम बड नीक रहै छियो, बुझली ही? हेतै ले रखै छियो। दीदी दीदी भूख लागल है। हे भगवान, हे भैया, हम तऽ अहाँके हो भाव कैला पाप चढ़बै छी मंगनी में दीदी दीदी कहि कऽ। एहन बात नहीं बोल, तू हमर जेठकी दीदी नहीं छियै जेहन से बज रहे छै। हे भगवान, साचो के पागल भऽ गेलै, कथी बाज रहलै कोनो ठेकाने नहीं एकरा। हाँ भैया कैला एलियै, का बजै छियै? भूख लागल है, काल्हि दे ना। ए खैबै, रुकू लाबि दै छी। लिअ खाउ। गै माय गै माय, क्या दिन से भूखाल छलै, दुइये कोर में सब भात खा लेलकै। भैया धीरे धीरे खाओ, आरो चाही नहीं तो हई घर में लाइव देबै। आइ गे ई कथी धर्मशाला है कि पागल खाना है जे मेहमान जगह बैस के खाए है? दीदी की भ गेलै खाए है त बेचारा एले के बड़ भूख लागल है ताहि दुआरे दऽ देलियै खाइ ला। आइ गे ओकरा दिमाग नहीं है, तोरो दिमाग नहीं है। मर महिला भ के अकेले में ओकरा संग बतियाइ छी आ भात खाइ ले दै छी, ठीक बुझायो तोरा? आ ऊंच नीच भ गेल त? दीदी उ त पागल है, अहाँ त समझदार छियै, केना ओहन बात सोचै छियै, ओहन कुछो नहीं हेतै। देखियो त ई त कते बेशर्मा है। उठले कि नहीं उठले, भागले न त एके बेर में अराइस देबो। चल निकल। भूख लागल है खे। निकल निकल न पागल बा पगलेट कहीं का, निकल न भाग न गेले। छोड़ दियौ ना दीदी, खाइ दियौ ना। उठ उठ चल चल निकल। मुंह उठा के चल आबे पगलेटवा कहीं का, जबे वो न त नहीं होता हमरे अंगना सुझाया क्यों लगे बिलार दास को। दीदी अहूँ नहीं खाइ दैतियै त की भऽ जेतै? चुप, तू नहीं बुझै छी। आइ दिन के बाद उ पगलेटवा अपना अंगना घर नहीं आबे के चाही, आ एतऽ तो खर्रा बढ़े लगे झटिया चल जाइत रहते। ले भैंसी के दऽ आबी जो, बड़ बुझै छा तू। कते दिन हम रहू बेटीके दुआ पर, हमरा एको रत्ती नहि नीक लगै। ठसकी के कहै छियै तऽ कहै छै आरो रह, 4 दिन रह, 10 दिन रह, भऽ गेल हमरा कते दिन न कते दिन। हमरा गामो घरो पर के सुरता लागल है, केना है माल जाल सब नहीं है। ए ई बुढ़वा आई जे है, यही सही मौका है। बाबू जा ऐ जा असगरते असगरते बैसल छ, कुछो भेल? नहीं ओहिना छी बैसल, आ कोनो काम धंधा हेबे नहीं करी तऽ कथी करू? ओ बाबू एगो बात कह त, हमर अंगना घर कथी पागल खाना है? देखो त शिवा के लाइफ अंगना में खिबै है, नीक बुझाइ छ तोरा? गे बौआ देखियौ कते बढ़िया आदमी छै, आ आब पागल हैं, आ ओकरा 2 कौर खियाइए देलकै तऽ कथी भऽ जेतै, ओहिसँ घटि जेतै? हैं तऽ ओहुना लोक भूखल दुखल के खियाबै छै। हौ से बात नहीं है, ओकर दिमागी हालत ठीक नहीं है। आ छोटकी रहे अंगना घर में, कहे काल्हि के दिन में एगो ऊंच नीच भऽ गेलै तऽ लोग की सोचतै से कहत? कथी? वो अपना मति में थोड़ी छै। बक, कथी ऊंच नीच होतै? यौ पागल आदमी, ओ तऽ अपने जान ला झाँकै छै, ओ कथी करतै? तऽ उहे हम कहै छियै पागल है, ओकरा दिमाग रहितियै तऽ ओना नहि करतियै। ओ सब झूठ फूस के बात है, बुझले? ये बिना मतलब के बात में नहीं पड़, बुझले? हटा। हौ तू तऽ बाते न बुझ सकलह, हम कह ई चाहै छियै तोहर बेटीके जे ओ सौतीन छ छोटकी, ओकर चाल ढाल ठीक नहीं है, ओकर व्यवहार ठीक नहीं है, ओहि लागी हम कहै छियौ तोरा बाबू। हँ तो केना बुझै छी ठीक नहीं है? हैं? हमरा तऽ कते बढ़िया लगैया, दुनू बहिनी कते मिल कर रहै छै। हैं? झूठे फूसे के। एम्हर सुन, एकटा बात कहै छी, नीमन बात सब सोच तऽ नीमन होतो, आ खराब बात सोचबे जेम्हर के उम्हर, एम्हर के उम्हर, तऽ ओही में भुतराइ रहत। देख बाबू, घर में हम रहै छी तऽ हम बुझै छियै, तू की बुझऽ गेलह ग? तू अपना बेटी के समझाब बुझाब जे पोठिया के अपना हाथ जुत में रखना रहते, आ छोटकी जे है ना से एक नंबर का चालू पुर्जा आदमी है। आ एहन नहीं भ जा बाबू जे काल्हि के दिन में ठसी के दू काटऽ पड़े। गे बौआ, तो तो ओकर जेठकी दियादनी छै, तो एते सोचै छी ओकरा बारे, आ हम तो ओकर बाप छी, हम कतेक सोचै छी। तू बहुत एहन समझेलियै बुझेलियै, बुझले? तऽ नहि समझल हो, ओ मासूम छै, ओ 6 5 नहि बुझै छै, ताहि लागी तोरे समझाबऽ पड़तौ ओकरा। की बौआ, आब हम की करू से करू, हम तऽ समझेबे करबै ने, समझती तऽ ऊ, बुझती तऽ ऊ। हो बाबू, ऊ तोहर बेटी छौ, तोहर जन्मल छौ, तोहर खून छौ, तू जे करऽ चाहबऽ ने ओकरा ऊ करऽ पड़तै, आ नहि मानै छौ ने तऽ लऽ कऽ चलि जा तू अपना घरे, नीक लड़का खोजि कऽ ओकर बियाह कऽ दिअ। ई जिंदगी कते दिना जीते? हम ओकरा बड्ड समझेलियै बुझेलियै, अखनो ओ हमर बात मानि नहि जाओ, अखने हम लऽ जेबै ओकरा। देख, हम ठसकी के बारे में कहियो बुरा नहीं सोच सकै छियै, जहाँ तक हम सोचबै तऽ नीके सोचबै। ओ ठसकी हमर छोट बहिन लेखा है, हमहूँ चाहै छी ओ खुशी रह, हंसी से रह, हमरो से इच्छा छै बाबू। देखी बौआ, ओ जे कहले है ने तऽ हम एक बेर और समझाबे बुझाबे के कोशिश करब, मानलकै तऽ ठीक है, नहीं तऽ जनते भगवान। हाँ होते, समझायला हम जाइ छियै। जा जा जा, देख तऽ कतेक बढ़िया आदमी है, हमरा बेटी ला कते सोचै छै, आ एकटा ऊ है जे बाते नहि बुझै छै। अच्छा देखल जेतै। बाप रे बाप, कते जार भगवान कऽ देलकै से न जानि। अब केते होती है के बिरिया तेतने बना लीती। की करू, रौदा उगतै तऽ जइबै दोसर में से केकरो में से हमहूँ तोड़ि लेबै। हमरा में से खाए यहाँ के आदमी सब, आ हम नहीं खाएब दोसर में से, हम छोड़ि देबै, हमहूँ लेब केकरो में से तोड़ि के। भौजी है, भौजी केना भागै छै भौजी? गेलिस हमरा अंगना में आके भौजी भौजी कर छै, भागे। भौजी भूख लागल है, खाय ला दिया ना भौजी। भगले के भागे, भौजी भौजी कर ले तो मारे थप्पड़ सुनटा देब हम। देखी तो, देखी तो केना करी है भौजी। रो भाग ना। बड़ भूख लागल है। बड़ भूख लागल त काटी हमरा घर कमा के धरल छै, खाय ले दू। भौजी 4 दिन से नहीं खेले छियै, दिया ना कनी भात दिया ना भौजी। अरे पगला अरे भूख से मरबे बाद में, पहले तो जाड़े से मर जाबे। त कि नहीं एते जाड़े तो एगो कंची लगा के घूमै छी पगले टबा। रे जो ना रे भर दे कपड़ा लगो ना, घर में बहु नहीं बहु नहीं दे छु लगावे लागी तोरा। रे जो ना हमरा जार तोरे ठंडी मारि देतौ, जार नहीं होय हमरा, गरम लगे गरम। देखी हो लोग सब, देखो तो हमरा जमा गए लात लोरी एकरा तो आता तोरा चंडा अभी लोग सब देखता है हमरा घरे आके हमर कपड़ा छीन के जोर जबरदस्ती करी शिवा नेता। अभी लोग सब के यहाँ आके पोरे फूट जाता देखै छी। जार है, जार है, निकल। हो बा हो बा, भौजी भौजी कह के हमरा मार देलक। हो बा हो बा, रे मरकी वाला रे केहन भऽ गेलै एके बाजी। अंगना में कोई नहीं देखिए, सुनसान देखिए तो फट सानी घुस गेलै या। अभी तक कहबे टोलबैया के तो पतियोतै, कहतै नंगरिया बुढ़िया बड बदमाश है, नंगटीनी बना के धो। केहन है बुढ़िया, भूख लागल है, खाहू ला नहीं दे है। आ ना हमरो घर एबे ना, नहीं खा देबो अब है, भूखले रख देबो। आइ के छोटकी टाइम टेबल खाना खाइ छी ना? हाँ दीदी। आ अनार सेहो सब आनि देने छै से? हाँ खाइते रहै छी। झूठी झूठ नहीं बोली है, बुझले? नहीं झूठ बजै छी। एगो बात छोटकी, जते तू ताकत के चीज खेबही ने ओते बच्चा के लिए ठीक रहते, बुझलिही? तो टाइम टेबुल खाइत रहे, जे अनार सियो सब आनि देने छियो से। दीदी फल फूल सब खाइते खाइते मन भरि गेल, आब नहीं खाए के मन करैया। छोटकी के? हाँ दीदी। एगो बात कहिया? हाँ कहू ना। बुआ लात वात मारे कि नहीं पेट में? मारैत रहे दीदी। मारे? हाँ हाँ। ई देखिए सो तीन जन्मल का लात मारे है ओकरा आ खुशी है ई बछिनिया जेना इहे बच्चा जन्मावे है। छोटकी एगो बात कहिया? हाँ दीदी कहू ना, कोन बात? बड़ा जब बुआ हेतो ना तो सबसे पहले हमरा हाथ में दिया, हमरा मम्मी कहते हम नटुआ नचेबे पूरा अंगना में, भोज भात सब खिएबे। बाप रे कते निक लगते, हमरा बड़की मम्मी बड़की मम्मी कहते। हाँ हाँ सजा ले, जते सजावे को सपना के महल ओते सजा ले, बहुत जल्दी सपना के महल टूटे वाला हो तो छियाई। एते दीदी घर के गार्जियन छी अहाँ, तो रेख देख अही करबे ने। हाँ बात तो सही हो। कथी कहलो छोटकी? हाँ दीदी। हमरा खेत में कुछ काम हो की हम काम पर अबै छी, ठीक है? हेते दीदी। और हाँ छोटकी, घर से कतौ बाहर नहीं निकलता, बुझलिए? घरे में रहे, निक से रहे ला। हेते दीदी। आ दीदी कहली सवेरे चलि आयब। ठीक है। छोटकी। हाँ दीदी। कथी करै छियै? बैठल छियै। हाँ दीदी। कथी करै छियै? बैठल छियै। बाप रे बाप, दुनू सौतीन में तो बड़ मिलान हौ। हाँ दीदी, हमरा पेट में बौआ है ना तो दीदी के बड़ खुशी है, उहे बात करे छलिए। एकटा बात कह त, हम तो तोरा अपन छोटकी बहिन लेखा मानै छियो ने। देखी दुख तकलीफ करबी तू, 9 महीना पेट में बच्चा के राखबी तू, जन्मे भी तू, आ तू अपन संतान के ओहि बचनिया के हाथ में केना के दऽ देबी से कही त? दैये देबै दीदी तऽ कथी भऽ जेतै, हमर बच्चा ओकर बच्चा। देखी छोटकी से बात नहीं है, उ है बाज बहिला, ओकरा दिल में दया धर्म नहीं है, आ कहियो पीत खीस में आबि कऽ आ कुछो कऽ देलको तोरा बच्चा के साथ तऽ तू कथी ला के रहबी, हम से कहऽ चाहलियो। दीदी अभी ते उ हमरा अते माने है, बच्चा हेतै तब तऽ आरो मानतै, हमरा नहीं विश्वास होए कि उ हमरा बच्चा साथ एना करतै। गै पागल, जब धन संपत्ति पर बात आबै छै ने तऽ खून तक के रिश्ता बदलि जाइ छै। उ केहनो तऽ सौतीन के बच्चा रहतै ने, उ केना मानि लेतौ स्वीकार लेतौ, तोरा बच्चा को ओनाहिते छोड़ि देतौ? बात तऽ दीदी ठीके कहे, कहूँ हमरा बच्चा के दीदी कुछो कह देलकै तब? छोटकी कथी सोचे लगली? नहीं कुछो दीदी, हमरा कनी कनी शंका मारे, हमरा कुछ नहीं समझ में आवे, कोनो रास्तो नहीं देखाई, अहूँ कोनो उपाय बताउ न दी। एगो बात कह तऽ छोटकी, उ जे अपन सोहाग तोरा हाथ में सौंप देलकौ खुशी खुशी बिना स्वार्थे के, उ जे तोरा माय बनेलकौ आ एते तोरा बच्चा के पछाड़ी लगल हो बिना स्वार्थे के, एहन दिन ने चलि आबो छोटकी तोहर घरो वाला हाथ से चलि जेतौ आ तोहर संतानो हाथ से चलि जेतौ आ ई सम्पत्तियो तोरा हाथ से चलि जेतौ। नहीं नहीं हम देना नहीं होई देबै कोनो भी हालत में। हाँ तऽ बचाबऽ चाहै छी ने अपना मुट्ठी में पठिया के केने रह, मुट्ठी में, ओहि बचिनिया के बात नहीं सुन, ओकरा बात में नहीं पड़, बुझलियै? हम तोहर के जतऽ तक सोचऽ सकबऽ भलाइए सोचबो बहिन गै। दीदी हम देना नहीं होई देबै, अपन संतान के लागी अपना सुहाग के लागी हम कोनो भी कदम उठा सकै छी। हाँ बहिन, हम जहिना जहिना कहै छौ ने ओहिने ते तू कर, तब देखी उ बचिनिया एक न एक दिन एहि घर से अपने निकलि जेतै आ तोरा निकाले के जरूरतो न पड़तौ, बुझली? दीदी हम तऽ ओते छल बात नहीं बुझै छी, कोनो चीज हमरा जरूरी पड़तै तऽ अहाँ बतायब। गै पगली, हम छी ना, तेरे टेंशन करै छी, हम जहिले कहबो तू ओहिने ते करैत जियऽ। हेतै। ले हम जाइ छी, फेर तोहर घरवला चलू तऽ देख जेतौ बतियाइत, ओहो लए बवाल मचि जेतौ। हेतै दीदी जाउ। सबसे पहिने हम अपना घरवाला के मुट्ठी में कऽ के रखबै तब ने सब ठीक रहतै, वरना तऽ नहीं। हंसकी कोदारि लऽ के कतऽ जाइ छी अहाँ? हम खेत में जाइ छियै काम करे लागी। आइयो अते ठंडा मौसम में अहाँ जेबी काम करऽ? छोड़ दियौ, काम उम नहीं होते, चलू घरे। केना के छोड़ दिए, अहाँ के हाथ कमजोर है, ने अहाँ करबे ने हम करबे तऽ केना के घर द्वार चलते? अहाँ जनी भऽ के काम कर सकबै? अहाँ छोड़ दियौ, हम जन लगा देबै। आइयो एते पैसा है घर में से जन लगा दिए? जन कहूँ 100-200 लेते, 500 रुपया लेते, आ 500 घर में रहते तो साग सब्जी नहीं चलते घर में। आइयो हम रुपैया के देखिए कि अहाँ के जान के देखिए, अहाँ दिन राति अते खतित रहे छियै। अहाँके कुछो भऽ गेलै तब? हमरा हमरा कुछो नहि हेतै, जाइ छियै धीरे धीरे काम कऽ लेबै। अहू नहि बड़ जिदा आदमी छी, एके गो बात के पकड़ने के पकड़ने रहि जाइ छी। आइयो एहिमे जिदा के कोन बात है, अपने घर के तऽ काम करै छियै ने, दोसर के तऽ नहि करै छियै। चलू हमहूँ जायब अहाँ जोरे। अहाँ कथी करै लए जेबै? आँय, झूठे के ओतऽ बैठल रहबै? आँय, जाउ ने छोटकी असगरे घरे, छोटकी के देखबै, ताले हम रस्ते रस्ते काम कऽ के चलि आयब। हाँ तो जल्दी आयब, लेट नहीं लगायब। लो जाइ छी। कते जार भऽ गेल है, सीधे हाथ गोर कनकनाइ है। तापले तापले तुन तुन मुन सबके जार लगे रे, तोरो जार लगे छौ। इनके बाद तेहन शीतलहरी भऽ गेलै, नहि खाय के पिए के मन करे है, नहि कुछो मन करे है। मन करी आगि में से उठती न, आगे में सटल रहती। कथी करू अब, कतऽ जाऊ जार में? अभी आगे लंग बैठल चाची, ये अहाँ है जे बैसल छियै, हम तऽ अहाँके अंगना में खोजली ग। है कैला तू हमरा खोजले घुरी छा सब तर? कोन काम हो हमरा से? ये चाची, एना केना मुँह झाड़ झाड़ के बजै छियै? साफ साफ कहि दियौ ने, हमरा अंगना घर नहि आबे के लागी तऽ नहि आबि, लेकिन एना नहि बाजू। देखो कनिया, हम ई ना कहै छियो कि तू हमरा घरे नहीं आबा, हम ई कहै छियो कि आबा, लेकिन उल्टा सीधा बात सब आब नहीं बाजा हमरा लगी। ये हम कहले उल्टा सीधा बात बाजू? आब हम अपने में नहीं पढ़ऽ चाहै छी, आब तऽ हम दिमाग से काम लेबै, दिमाग से। की तू दिमाग से काम करबा कनिया? बाप रे बाप, सब चीज कह के त तू धो देलहो। आब त हमरा सुतलो रात में डर होइत रहैया। हाँ अहाँ तऽ छीते छी डरबू एक नंबर का। तोरा की पता, सुतलो रात में चेहा चेहा उठैत रहै छी, कहूँ हमरा दूरा पर पुलिस ने चलि आबे। अहाँ तऽ छेबे के लिए डरबुक, आइ तक ककरो किछो भेलै गा जहाँ एते डरै छियै? ई बात सब छोड़ू आ हम कथी कहै छी से सुनू। कथी भेलै ये? केकरा कथी भेलै? ओ बझनिया जे छै जेठकी, ये कते चालाक निकलल है ये चाची। ये छोटकी बच्चा के पेट में राखना है, टाइम टेबुल दवाई खाए आ दुख झेले है, आ कहे है कथी जे बच्चा हेतै ने तऽ हमरा गोद में दऽ दिअ, नाच करब, गान करब, भोज करब, सब चीज करब। कते चालाक है हे उ बझिनिया, एक नंबर के चौतरी है। देखो तऽ कनिया, केना एहन बात उ सोचै है। मान के चलू बच्चा जन्मती कोई आ लेती कोई। उ तऽ हम होबै ने देबै, नहि बच्चा जन्मत आ नहि ओकरा हाथ में जेतै, ओकर मन के सपना मने में रहि जेतै। हे तू जे कर कनिया, लेकिन हमरा एहि बात सब में नहीं धरा। तोहर घर के बात तू जाना, कथी करबा नहीं करबा, केना होतो नहीं होतो। ये चाची, अहाँ कते जल्दी गिरगिट जकाँ रंग बदल लै छियै, अहाँके तऽ हमर साथ देबऽ के चाही। तो की करू, जेल में चल जाओ तोरा खातिर? तऽ हम कहली जेल चलि जाओ, मिलजुल के करू ने काम। तू तऽ काम तऽ ओहने करी छा, हमहूँ चाहे छी ओहि बचवा के बच्चा नहीं होय, तऽ हम की होय लागी जेल जाओ, पुलिसवा के डंडा खाओ? ए चाची, ने अहाँके जेल जाय पड़त आ ने हमरा। देखू ने हम केहन राजनीति फिट केने छी ने, छोटकी के दिमाग के तऽ पूरा भरि देने छी, आ हम जे जे कहबै से से उ करतै। आ देखै चलू ने खाली। आइहे कनिया, ओकरा सबके पीछा आब छोड़ न दा, कैला रहै छा दिमाग खराब करी? आ बच्चा भइए जती तऽ की भऽ गेलै, छोड़ि दहो। ये केना के छोड़ि देबै? उ बंठवा हमरा पर हाथ उठेने है, अते आसानी से थोड़ी ना छोड़ि देबै। अभी तऽ बदलो ने हमर पूरा भेल है। हे कनिया, हमरा दिमाग खराब होइया, तोरा जे मर्जी हो से करा, हमरा नहीं कुछो कहा। ना चाची बड बजै छी, चलो हमरा एक गिलास तेल देब, हमरा काम है। तेल लेबो, हमरो कमे होती। चल गुंटी, गुंटी, ए कथी कहलियै? आउ तऽ खाना भेलै कि नहि? नहीं बनैली हम खाना। ये खाना नहीं बनेलियै कैला? कथी कर छलियै अहाँ घर में? ना झरै के नहीं बाजू, कथी एहि घर के हम नौकर छी से खाली खाना बनाऊ? आइए एहिमे नौकर के कोन बात है? अहाँ तऽ घर में कते बढ़िया करै छी काम धंधा, उ खेत में करिए, ताहिमे उल्टा सीधा अहाँ केला बजै छी? ए ओते हम नहीं बुझै छी। हाँ एगो बात, ओ जेठकी से ओते साठ घाट नहीं राखब। है आप पागल भऽ गेलियै? आके ई उल्टा सीधा के सिखा देलक के आके कान भरि देलक कहू त कथी हम बच्चा छियै से हमरा कान भरि देतै कथी हम नहि बुझै छियै सब बात देखियो उ अहाँके कते मानी हबा अहाँके छोट बहिन जेहन मानी ह लेकिन अहाँ केना ओकरा बारे में उल्टा पुल्टा बजै छी आँय हाँ हाँ कैला ने उ तऽ बहु हब हम तऽ दुश्मन छी सब दिन ओकरे पछ लेली हमर पछ कहा लेलियै यार गे पागल जेने उ हमरा लागी ने जेने तूहो छे उ गलत करबे नहीं करिए तो हम ओकरा केना बात कहिए से कहता ए ओते बात हम नहीं बुझै छी उ सौती से ओते साथ भात नहीं राखब नहीं तऽ हमरा से बुरा कोई नहीं हत बुझलियै वही के एकरा हम केना समझाइए कत थसकी जे बुझते तो ओकरा मन में कते दुख लगते पागल काहे के जे मन होई से बजी चढ़ा दा ना शिवा बाबू देखू अहाँ जुआन जहान छी हम बूढ़ वृद्धा छी एना नहि करू अहाँ देखू देखू अहाँ एकटा प्रतिष्ठित व्यक्ति छलियै आँय आब जे एना करू तऽ लोक की कहत आँय हँसत ओना नहि करू तऽ लोक के हम हंसै छियै लोक हमरा हंसतै चढ़ा दा सिहंता लागल हमरा गोर लगै छै हमर सुन एते मोट के काया जे हम पीठी पर धरबै तऽ हम सकबै से पहिले कहू तऽ आँय हे भगवान कहाँ छियै मोटायल मोटायल नहि छियै आब ऐसे कते मोटाते लोग चढ़ा दा ना हमरा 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 हे भगवान हमरा सिहंता लागल है गोर लगै छियै काका गोर लगै छै सुना सुनू हमर बात सुनू हम कहियो चढ़ले नहि छी बाबा अरे चढ़े तेरे कोन आदमी छियै महाराज अहाँके जे हम ओहि बोको पर चढ़ाबै हमर तऽ डाँड़े टूटि जायत ए तू जेतै हे हम 3 किलो छै तोहर गाड़ तू जेतै केना केना हमरा चढ़ा दे बौआ हे 3 किलो नहि 3 क्विंटल में 3 किलो कम ओतबे होबा न तऽ आब बुझल केना हम हमरा ओतऽ सम्हारबै अहाँ आय कहू तऽ कतहु हम खसा देब हमरो डाँड़ टूटि जायत हम जो नहीं हम जो हम चढ़बै तऽ चढ़बै ने आइ रे बा आओ एमहर सुन एमहर सुन एमहर सुन कथी सौंसे देह उघारे है कि नहीं है आँय देखू तऽ हम कते पेरने छी से तऽ हमरा जाड़ लगैया आ अहाँ उघारे छी बुझाइए सौंसे देह में गर्मी लगैया खाली काने में जाड़ लगैया आँय कहाँ लगे जाड़ नहीं लगैया कान में जाड़ लगैया सरियाबैत रहू हमरा जाय दी ए चढ़ा दे चढ़ा दे कहाँ से हम फँसि गेलियै यऽ केना ई भेंट भऽ गेली से नहि जानि एकरा से हम चढ़ाब तऽ हम डाँड़ हाथ सब तोड़ि ताड़ि देती केहुना एकरा से भागऽ पड़लै हम चढ़बै एमहर सुनू ने पहिले हम की कहै छी नहीं हम जान से चढ़बै ई तऽ हमर जान बचबै बला जान बचबै मोबाइल बात हो रहा है समझो कहाँ फँसि गेली कोन खेलामे पड़ि गेली कथी ला आबै चौरी में हैं छोड़बा रे चलो ना बुढ़बा कहै छै तोरा अरे बाप रे बाप चला तू कता देबो हम जेबै आइ बिना चढ़ते नहीं चढ़ब हम चलो कौटा के सारा नहीं छोड़बो कुट्टी कुट्टी सब सार के काटि देबो आइ फरिया ले हमरा संगे आय आगे देखे नहीं छियै अहाँ आय हे भगवान हो भगवान ई चारो महीना में बकरी वाली सब हमरा चैन न रहे देत जाले नहीं जबै खेत के देखे एगो ना बाली नाली रहे देतै मुझौसी बकरी वाली सब पोस लेतौ भरि भरि घर आ कहतौ बापे पुते नामे दोसरे के खेत में चरा के आ बकरी पोस ले बलू हम आइ तऽ जाइ छी धपा के आइ जकरा पैलियै तेकरा आइ मुर्गी नहि छिपिटबी खेते में लसेरबी आइ चल आइ थाकि गेली कोदारि पारिते पारिते प्यासो लागि गेल ये मांगे अब तो दूटा कोन बनबै के बाकिए है आधा तऽ बनलियै की करबै धीरे धीरे बना लै छै कते माटी बैठिया है कोदारि पारी छही गदैया गदैया हमरा तऽ बुझाय तू तऽ मर्दबो सबके फेल कऽ देबही। आइए अपन काम करे में कथी के लाज आय बूढ़ भऽ गेलियै नाक लगले है तऽ आगे बझिनिया के तोरा एते हिम्मत कि तू हमरा एहन बात कहबे बझिनिया? तऽ अहाँके एते हिम्मत कि अहाँ हमरा बाज कहब आय आब हम बाज नहि रहि गेल छी से बाज कहै छी। बाप रे बा कय गो जन्मा लेल हा दिया पुता से तोरा हम बझिनिया नहि कहियो। आइए हमरा नहि भेलै तऽ कथी आय हमरा छोटकी के हेतै ने तऽ हमरे ने कहेतै उ अहाँके तऽ नहि कहेत। गे गे दोसर जन्मै तू तै पर घमंड करै छे भाक बझिनिया तू की जाने गेली दुनिया के रीत दोसर दोसरे कहाइ छै अपन नहि होइ छै कहियो। आइए हमरा कोई से नहीं हेतै बुझलियै लेकिन माय तऽ हमरे कहते ने उ हमरा लागी उहे बहुते है बुझलियै तऽ हम ई चीज बुझै छियौ बझिनिया तोरा ई माय कहावे के जे सपना हौ न सेहो न तोरा पूरा होतो। हे हमरा खेत में जे से नहीं बाजू बुझलियै न तऽ बहुते खराब है एगो टांग तऽ टूटले है दोसरो टांग तोड़ दे बुझलियै। हे निमन से रह बझिनिया देखबौ देखबौ। हाँ, हाँ, जा। केना मतर कहै छौ। उनटल खे हमरे खेत में आबि के उनटल हमरे अनाज सनब सुनबे हबे तऽ हे भगवान इहे बझिनिया के कलंक हटावे खातिर हम अपन घर वाला के दोसर शादी करौली तैयो ई सब हमरा बझिनिया कहिते है हम कथी करू भगवान। ठीक है ओकरा सबके मुँह है तऽ हमरा बझिनिया कहे ई तऽ नहीं है कि एकरा आरके कहला से हम जहर महुर खा के मर जेबै। नहीं नहीं ई सब हमरा जते ताना मारे है ना जते तड़पावे है ना एक न एक दिन एकरा आरके देखाइए देबै कि हमर छोटकी के जलमन हमरा एक न एक दिन माय कहबे करतै। नहीं नहीं हमरा विश्वास है कि ओकर संतान वो अपना माइयो से बढ़ के हमरा मानतै। एकरा सबके ओहि दिन देखेबै हम। पूरा मूड खराब कऽ देलक हमर आब तऽ एको रत्ती कामो करैके नहि मन करऽ कतऽसँ नेंगरी बुढ़िया चलि एलै। छोटकी छोटकी। हाँ दीदी। कहलियो। हाँ दीदी। दुनू प्राणी घर में तऽ नहीं ने छौ? नहीं है घर में। सुन न हम जे कहने रहियो उ बात पठिया से केलही कि नहीं केलही? हाँ दीदी बात तऽ केने रहिए उ तऽ हमर बात माने ला तैयारे नहीं है तऽ हम कथी करू? नहीं मानतो कि ओकरा प्यार में तऽ पठिया डूबि गेल छौ तऽ तोहर बात केना मानतो? ये दीदी अब केना हेतै अब कथी करऽ पड़तै? ओकरा कथी करऽ पड़तै गए ओकरा अपना बस में करे के लागी मोहनी लगावे पड़तो तबे तोरा मुट्ठी में आ तोरा काबू में एतो न त नहीं। दीदी मोहनी केकरा कहै है आ मोहनी लगा के होई ही कथी? गए बुद्धू सही में तू साफ बुद्धू छी मोहनी जे लगेबी ना तो पठिया के तू जे कहबी ना से करतो जतऽ कहबी जाय ला ओतऽ जतो जतऽ कहबी नहीं जाय के लागी ओतऽ नहीं जतो आ जखुन मन तखुन तोरे पास रहतो। आ गोरो कबे जाय त गोरो जाय देतै? गोरो जाय त तू कहलियो त तू जे जे कहबी से से करतो सब तोहर कहल करतो। दीदी एहि के लागी कथी करऽ पड़तै? हम उहो करऽ ला तैयार छियै। एहि के लागी किछो नहीं करऽ पड़तो कनी मनी ढौआ खर्चा होतो आ काम भ जेतो। ये दीदी कते खर्च करऽ पड़तै कहू ना? कते? 3000 में भ जेतो। 3000? ये दीदी हमरा ला तऽ नहीं है अहीं दऽ दियौ ना। देखी ना हमरा ला ढौआ रहे हम नून तेल में खर्चा कऽ लेली तऽ हमरा ला नहीं है। रुकू दीदी हमर दादा के जेबू में देख के अबै छी होते तऽ अभी ते दऽ देब। होते होते जा जो न धोछिया ही बेटी तोहर तऽ घरे फरे पछाड़ी तऽ लगल छौ खाली तू हमरा इशारा पर नचैत रह आ हमर तमाशा देखी हम करै छियै कथी। कैला न कते टाइम लगबै छै? चलि एली दीदी। लो दीदी लो। आ ई बात नहीं केकरो ला नहीं बाजब कि मर्दवा के जेबू में से पैसा चोरेलिए। हम पागल छी हम कैले दोसर ला बाजू ले हम जाइ छी तोरा काम पछाड़ी लागेला। हेतै लग जाओ। कोमर जाओ ये तो फिर हैं एहि घरमे घुसि जाइ छी देखल जाइ छै। कतऽ गेलै काका? भोपुओ पर नहि चढ़ायल कहीं। जान छोड़बै एनरे क्या होते बोले चलो। अरे बाप रे बाप, केहन से फैला पड़ गेल रे दादा। तखनी से हमरा रेड़ते है, दौगबिते दौगबिते हमरा दम फुला देलक। देखै छी मौगी सबके चाय भनसा कऽ लेले पत्ता के छोड़ देले है ओहने। सब चीज करते बुढ़िए, ई सब खाली कहतै आ सुततै। आय, आगे देखे नहीं छियै अहाँ। आय, हे भगवान, सब तऽ हे हाँ। हे, के छी अहाँ ये? उल्टा हमे नहि देखै छियै। हमरा घर में आके बैठल छी मरद पुरुख बाटे लाज नहि लगैया कनिको। ये समझे हम छी, हमरा नहीं चिन्है छी अहाँ। आय, सौंसे दे धा देलियै गर्दा पत्ता कथी कथी सब, हे भगवान। आय हम के जान गेलियै अनहर घर में अहाँ नुकाइ छी। चलू तऽ भाड़ा निकलू तऽ कैला अहाँ नुकाइ छी चोरी छै। अरे ओ शिवा पगलबा गेलै की है? हाँ, निकलू ना। आबै छी। कहै छी तऽ सुनी। अरे आबै छी। निकलू ना। निकलै छी। एक आदमी कहै छी तऽ अहाँके दिमाग में ना घुसैया। अरे एते काकी, टाइम हमरा लगता। दिमाग में नहीं घुसैया। आया समधी, ये केहन छी अहाँ ये? कैला हमरा घर में घुसल छलियै से कहू तऽ? है तऽ हमरा सिहनता है अहाँ घर में घुसके है। ओ तऽ शिवा पगला हवा के चलते हम बर्बाद भऽ गेली। भोरे से खेहारिते है उ, ताहि दुआरे ओकरा घुरचिया के घर में नुका रहलियै हम। हाँ हाँ समधी, हम सबटा बात बुझै छी। झूठ बेसी बाजै के कोशिश नहि करू। पकड़ा गेलियै तऽ झूठ बाजै छी। अहाँके बहाना नहि बुझै छी, हमरा घर में चोरी करे लागी अहाँ ढुकल छलियै से। है समझेली, अहाँके मालदार के घर में हम कथी चोरी करे जायब? उ कुट्टी काटे वाला गरास आय, अब तो हमें दिने देखा रहा। उल्टे गाल बजबै छी ये समधी, हम नहि कोनो जानै छी अहाँ जमाना के चोर छी से। पैरा तक छली कि कब बुढ़िया घर से निकलती से हम जाके घर में ही होरा करब। हो बाप बाप, ई त दिने देखा हमरा फसाबऽ चाहे हाथ देख। ओ एकरा माल घर में कथी है जे हम दिने देखा रहे चोरा लेबै? आ जमाना के चोर हम कहिया अहाँ सुनलियै ये? अहाँ के कान में सांप ढुक जाओ, जोंक ढुक जाओ, अहाँ के कान में कीड़ा फड़ा। हे हे, ओतऽ नौटंकी नहि करू। हमरा कथी नौटंकी कऽ कऽ के पति अबै छी? जाइ छी अहाँके बेटी के उपराग देबै तब अहाँके बुझाइत की। समझी जाओ, अहूँ एते पर उतरि गेली आय। आ हमरा बेटी के जब कह लोक एहि गांव के समाज हमरा की कहत से कहू त? की कहत से अहाँके नुकाय से पहिले सोचे चाही नहीं समझी? हे, अच्छा धोखा भेल हमरा से, हम गलती केली जे नुका गेली अहाँ घर में, हम गोर लगै छी, ई बात सब नहीं बाजब। हम कहबे करब चार गोरा के बीच में अहाँ हमरा घरे चोरी करे आयल छलियै, कतऽ गेल? ए, ए, समझी नी। हे, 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 गोर लगै छी, हम बात- सार आई एको का के सार आई छोड़बो, कुट्टी कुट्टी सब सार के काटि देबो। आई फरिया ले हमरा संगे सार ओकरा केला मारही, कमजोर आदमी के तू मारबही केला? मर्दाबा छै तऽ हमरा संगे फरियो। अबै छियो आइ सार। एकोटा सार के नहीं छोड़बी आई। भैया, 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 कतऽ जाइ छी होने? ओतऽ तमसा के आन्हर छै आन्हर, देखै छी खून खून आबैत बढ़ल है आ तू कहै छी कहाँ कतौ मारबै? हे भैया, हम ओतऽ चौड़िए से अबै छियै, कहाँ झगड़ा लड़ाई होइ है? झूठे कहाँ परेशान होइ छी, कोई छबो न छेलै ओतऽ। तू डराइ छी तऽ तू जो घरे, जो घर में चूड़ी पहन के बैठे है। मंगला बेटा के खून करके हम छोड़ देबै? जो भाग भाग हमरा सामने से। हे भैया, जे हिसाब से अहाँ बोलै छियै ने, लगे दोसर के बाद में खून कर दे, पहिले अहें के कह देत। भाग ले, भाग ले, देख देख बेटा, तोरे ब्रेन फाड़ देबै हम। भाग ले। हे my, हमरो कपार फोड़ देबू तऽ सनका लगे। बीच में अबे टांग अड़बेला टंगड़ी ने हम तोड़ देलिया ना त फेन कहिला। हे भगवान, ई ठीक की हेतै? दिन पर दिन तऽ बिगड़ले जाइ है। चोरी में जाके ककरो खूनो कऽ देतै। एकरा आगू में रहतै तऽ हमरो कपार फाड़ि देतै। माय गे, पैसा हम अही जींस में धैने रहिए, भेटबो नहीं करी है। पैसा लऽ लेल कि के देखी तऽ वाह 3000 रुपया रखने छलियै ई 10-20 रुपया के बात रहिते तऽ कोनो बात हो ई 3000 के बात है के लऽ लेलकै पैसा भुंटिए भुंटिए हाँ हे केला ओते चिकरै छियै हमरा जेबी में से आधवा निकाल लिअ ये हम कथी करबै ढोआ लके से अहाँके जेबू में से हम निकालब ढोआ तऽ जेबी में से धौआ के लऽ गेल होते अहीं सब लेने हेबै ने कोनो काम करऽ के लागी ये हम कथी करबै ढोआ लके बुझाइए जट के दीदी होत लेने उहे कारोबार बेसी करे है नै तऽ उहे लेने हैत अहाँ देखलियो ओकरा लैत से ओकर नाम अहाँ लगबै छियै नहीं नहीं अहाँके कहे के मतलब कथी हमें ढोआ चोरा लेलिए हमरा चोरनिया समझै छियै तऽ घर में रही के भरि दिन तऽ उ तऽ खेत में रहे तऽ उ धौआ कभी लेते से कहू तऽ हाँ हम मान लिए कि उ भरि दिन खेत में रहे रात के तो घरे अबे तो उ चोरी होते रहते में केने नहीं कि अहाँ के देखा के चोरी करत अते दिन से घर में से पैसा चोरेबे नहीं कर छले कोई अब तो तुरंते तुरंते हेराई पैसा हाय कथी भेलै गलत हल्ला कर छै कथी कथी होते घर में से धौआ हेरा गेले आइयो घर में से ढोआ कतऽ हरा जेतै अहाँ अपना कोनो काम में हेबै उठो ने बुझले अहाँके याद नहीं हैत हाँ हम पागल छियै ने ती धौआ उठा लेबे हमरा ध्यान नहीं रहते अहाँ दुनू कोई के कहै छी ती धौआ लेने छी बेगरता कयने छी तऽ कहि दू हम कुछो नहीं कहब ये दीदी कहू ना लेने छियै तऽ केना ओते बात बढ़बै छियै आगे छोटकी तू केना एहन बात बाजि देली तू हमरा देखली लैत आय से हम कहि दिए लेने छियै दीदी अहाँ केना झूठ बजै छी अहाँ फोन पर नहीं कहिए चाची के कि हम एगो नयका साड़ी किनम तऽ अही लेने होबै ढोआ नहीं कि दोसर के लऽ लेतै देखी छोटकी हमरा पर झूठे फुटके चोरी के इल्जाम नहीं लगो बुझली अगर हम लेते तऽ नहीं कहते अपन घर वाला के से हम लेने छी पैसा दुनू कोई चुप मुआ थुथु नहीं कर पैसा हेरा गेलै ओहि लागी टेंशन नहीं लेकिन घर में हल्ला नहीं कर हम नहीं लेने छी पैसा ऊ कहे हम नहीं लेने छी ऊ कहे हम नहीं लेने छी तो पैसा बिला गेलै अपने मने हमहूँ नहीं पैसा खर्चा कतू कयने छियै साला समझ में नहीं आबि रहल है घर में भर रहल है की चलू ना कैला पछुआइले छी अहाँ के बेटियो के तऽ पता चले ओकर बाप चोर है समझनी है कैला बात के बतंगर बनाबै छी आँय कथू भाई एहि बात में से कहू तऽ अहाँके 25 बेर कहलियै जे हमरा उखियारे छलत ओहि हम बैठ रहल कथू के ने न है यौ समधी जाले अहाँ के बेटी के नहीं कहब ताले केना जानती हमर बाप चोर है अहाँ के बेटी बड़ हमरा शान देखैले है ओकरो आब देखा देबै केहन के बाप के जलमली से आइ समधिनी अहाँके हम की कहू कतऽ हमरा फँसाबि रहल छी सोझ साझ आदमीके आँय से कहू तऽ अहाँके एक बेर कहै छी तऽ अहाँ बात नहि बुझै छियै बड़ा अहाँ सोझ छी ने केहन सोझ छी से हम नहि जानै छी समधी चले अहाँके मोनमे खोट नहि रहै तले अहाँ हमरा घरमे केना ढुकि गेली ए समधिनी जेहने अपने अहाँ इज्जत खोर छी तेहने हमरो बुझै छै कि आँय हम कहि दै छी हमरा प्रतिष्ठाके डुबाउ नहि से हम कहि दै छी हम इज्जत खोर छियै ने आय। आब देखू इज्जत खोर कथी कर छी से हम तऽ कहिया के छोड़ब आय हाय बात बुझू ना हमार हे भगवान एक में कथी करते हमरा तो ई कलंक लगा के छोड़ते रे बाजवा बाजवा रे निकाल ले घर में से रे बाजवा कथी भेलै कथी भेल काकी सब चौपट करते कथी भेल एनी आते के मौकी ये काकी कथी भेल बाजू न कैला एते गल्ला फांदे छी अहाँ रे तू अपना ससुर के या राख के ये गांव में चोरी करे लागी पटबी छी कि जो घरे घरे सबके सामान सब चोरा के लागा चोरी ये काकी अहाँ कथी बजै छी कथी हमर ससुर चोरी करे वाला अहाँके बुझाय बा से अहाँके घर में जाके चोरी कऽ लेत नहीं नहीं तोरा ससुर का मुंह पर लिखल हो सब चोर नहीं हो अहाँ एकरा बात पर विश्वास नहीं करू बाबू ई की कह रहल है सच बोल रहल कि झूठ गे बौआ तोरा हमरा पर विश्वास ना हो आँय हम चोरी करे वाला आदमी छी से कहता नहीं हमर बाबू एहन गलती काम कहिए न सके है अहाँ जे कहबै से हम पतियालू काकी अहूँ सहिए बात कहै छियै आइयो हमरा घर में पैसा चोरी भऽ गेल आ पते नहि चल रहल के लेल के के लेल हे कनिया भले तू सही टाइम पर चलि अला देखा ना ई बझिनिया जे हो एकर बाप हमरा घर में दिने देखार चोरी करे गेल छल आ जब जे पकड़ लेलिया त कहै छी नहीं हम बड़े सुपतरा छी बोलू हम चोरी करे नहीं गेल छलिया आइ गे बौआ तोही कहता हम चोरी करे वाला आदमी छी से कहता कहियो हम एहन छी आँय कहियो हमरा अपने कोन कमी है भगवान देने से कहता आय हो बाबू आब तू चोरी केल ह कि नहीं केल ह से बात तो ऊ जानते या तू जे जानबो चोरी करे के बात नहीं है ई कहै छी चोराबऽ गेल छल चोरी के तऽ बाते नहीं एता एता हम तऽ छलियै माल घर में बैठल ई बात छोड़ एगो बात हमरा बताब त तू ओकरा माल जाल के घर में गेल हा कथी ल की करे गेल छल हो ओकरा घर में गेल छलियै हम गोबर उठाबा बात केना नहीं बुझै छै तो सब आँय की कहियो शिवा हमरा भोरे से परेशान केने छल खेहारिते खेहारिते हम भगै छी ओ खेहारैया हार के एकरा घर में जाके माल वाला घर में जाके नुका रहली है ई एलै अब सबसे पत्ता हमरा देह पर धऽ देलक गर्दा तरदा आब कहै छी चोरी कर आयल छल दिन देखार लोग चोरी करतै आँय ये दीदी जेहन एकर बाव है तेहने ऊ है झूठ बोले वाली आइयो घर में ढोवा चोरी भ गेलै ई कथि कहे हम नहीं छिले ने त अहीं कहियो त घर में से पैसा लेके किए बाप रे बाप मान लिअ कनिया तोरो पैसा चोरा के तू हमरा दऽ देलह आ ठामे झूठ बाजि देलह इहे सही मौका छै दुनू बाप बेटी के बदनाम करे के ये भौजी बोलू ना कत्ता खो गेलिए नहीं नहीं बिजली कन्या कहा था अपने मने हम आबे उपराग देवे लागे चले ही हमरा घर में गेलै ना आइन चोरी करे लागे तू ही हमरा इंसाफ कर सके छै यार दोसर वहां कहाँ जाय छी ना अरे बाबू सही बात तो कहै छ जाओ तू केलहा नै त ओहिले ते आरोप लगबै छ तोरा पर तहु मिलवा लगले नून में तेल नून में तेल हम नहीं मिलबै छियै तोरो छिछा तेहने छ आ तोरा बेटियो के छिछा तेहने छ दुनू के खानदानी आदत छ चोरी करे के ए ए दीदी हमरा कहै छै तऽ हम बर्दाश्त कऽ लेब लेकिन हमरा बाप कुछो कहब ना तऽ हम बर्दाश्त नहि करब ती तू बर्दाश्त नहीं करबी जे जेहने रहते ओहने कहते ना खराब के खराब नहीं कहते नीक के नीक नहीं कहते तो कथी कहते आइए भौजी अहाँ एहन बात बोली छियै कथी हमर ससुर के अहाँ देखलियै चोरी करी जाय आइ दोसर के बात पर अहाँ केना कूदऽ लगै छियै तू सब मिल कऽ तऽ हमरा गलत बना देले आँय तऽ ठीके छै हमरा बुते गलती भऽ गेलै गोर लगै छियौ आइ दिनसँ हम एहन काम नहि करबो हमरा बुते आइ आइसँ कोनो गलती नहि बाबू जब तू चोरी केने नहि छ तऽ माफी क्यों गला मांगे छ चोरी करऽ के बात कहाँ है हम तऽ हे गेल छलियै तू ना फटर फटर बेसी नहीं बोला कर तो सबूत है अभी तक पुलिस थाना में जाके आ केस लिखवा देबो केस का अंदर लिखवा दे चुप चुप रहना, ना चुप कनिया रहना। जाहला बात तो तो अच्छा है समझली है जाओ चाची माफ कर दियो जे भेलै से भऽ गेलै हे बिजली कनिया तू ही कहै छ त हम एकरा माफ कऽ दै छी न तऽ आइ हमरा घर में की से की हो जेतै से जानै छ लू जाओ चाची जाओ होते हे बाबू बिना करार दिया कोई जानबे न करी तो गई चुप ना मान ले झूठे फूसे के बात होते आ निवेदन जे दऽ देतियो आ थाना जाय पर तू बाऊ का तो कहता त इज्जत प्रतिष्ठा जतियो से कहता हो बाऊ तू गोर हाथ समेट कर रह जे गलती भेला से स्वीकार लेलह भने स्वीकार लेलह गलती हम स्वीकार ले लिया गोर हाथ हम समटू कर दी हमरा तो भगवान समटने हम ओहन काम करही वाला लोग से तू ने जानो जा चलू चलिए चलू निम्ने नहि कतौ लगे करू कथी हाँ फोन से बात करै छी hello I love you too बाबू सोना हम अहाँ से रुसि रहब हमरा से तऽ अहाँ प्यारे नहि करै छियै हम अहाँ लए परेशान रहै छी हँ अहाँ से बात करै छियै तऽ बड्ड नीमन लगै है अहाँ हमरा कहबे नहि करै छी कि बियाह कहिया करबै हमरा संगे आ नहि करबै ने तऽ इनारेमे कूदि कऽ हम जान दऽ देबै ओही इनार है हँ हमरा से जल्दी से जल्दी अहाँ भेटू जतेक जल्दी भऽ सकै भेटू अहाँ बिना तऽ हमरा निमने नहि लगैत रहैया हँ हँ राखि दू राखि दै छी बाय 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 सोना गुड नाइट राखि दै छी कहीं कोइ चलि औतै आ सुनि लेत ने तऽ कथी कहतै अपना लवर से बात करै से कहऽ लागत ने बदनाम भऽ जायत राखि दै छी की बाय सोना बाय I love you हमर फोन में कते नीक बात होइ हे जहिए ने तहिए बात हुआ लगे टावर काम करे है हमरा मोबाइल में हैं हैं है दुनिया में हमरा से निमन केकरो मोबाइल निमन जकाँ मोबाइल के राखि लै छियै तऽ कतौ गिर पड़त बुआ गई कते दिन आब हम एहिठाम रहू हमर मन उबि गेल आब हम जाइ छी गाम ए बाबू कहले कनी दिन और रह ना तब चल जाइ हां बुआ हे आब हमरा ये एको रत्ती निमन नहि लगै छै बुझलियै तऽ हमे ओकरा सबके जे देखै छियै केहन केहन आदमी सब तोहर जेठकी दियादनी तेहने नेंगरी बुढ़िया से बुझलियै तऽ हो बा- मम्मीमे इज्जत प्रतिष्ठा हमर डुबा देलक हो बाबू तू केना झूठे के टेंशन लै छ हम बुझै छियै ना कि हमर बाबू गलत है कि सही है आँय आ ओ सब केहन है से हम अच्छा तरीका से जानै छियै बेटी एकटा बात हम कहबो तोर जेठकी दियादनी हौ ने ओ कोनो कर्मक नहीं लुतरियाई हो एक नंबर के ओकरा से तो बच कर ओ निमन आदमी ना बाबू ओ हमरा कहियो नहीं देखल ला चाहल के बुझला जहिया से हम शादी कऽ के घर में एलियै तहिया से ओ हमरा से एते जरे है एते जरे कि बाते छोड़ दह देख ओकरा जरला से किछु नहीं बुझले खाली भगवान नहीं जरूर तोरा दे आ ओकरा से बच कर है तोरा जे किछु भऽ जेतौ तो हम केना रहब से कहू? एकटा बेटी छै तोरा। हौ बाबू कैला एते चिंता करे छ तू हमर तोहर आशीर्वाद रहता ना हमरा ऊपर तो हमर दुश्मनो न कोई कुछ हमरा कह सके है बौआ तऽ हम जाइ छियौ तू अपन ख्याल रखी निमन जी कर रही बुझले हैं आ बीच बीच में फोन करैत रही हाँ होतै अच्छा से जइयो बाबू तऽ कान नहि छै कैला कानबे तऽ हमरा जायल होत से कहता बाबू तू रहे छला हमरा जरे तऽ हमरा बड़ नीक लगे छला आब ओ ना जाइ छ तऽ मन दुख लगे हमरा तऽ सब दिन हम तोरे गाम पर रहबौ तऽ काम चलतै से कहता फेर अपनो घर द्वार देखऽ पड़तै ने हैं सब दिन अब बराबर हम अबिते जाइते रहबो एक फोन करबै कि हम चलि आयब हैं कनिया के जाइ छी तऽ बाबू हमर चलि गेलै कतौ ओकरा मनमे दुख लागल हेतै ओ नेंगरी बुढ़िया झूठे फूटे के हमर बाबू पर एगो कलंक लगा देलकै कते ओकरा मनमे दुख लागल हेतै देखै छियै भाड़ा बर्तन सब हमरे लागे कल पर छोड़ देने बझेनिया धोइते मजते त हाथ में घून लागि जेते लकवा पकड़ लेते तेना ई घर के हम तेना नौकर छियै तेहने हमरा लागी जमा क के धो देने है से कर हाँ दीदी कथी भेल कहू ना कहलियो छोटकी तू प्राणी घर में तो नहीं ने छौ नहीं है दीदी नहीं है घर में की बात है कहू ना देख ई राख हम धामी ल सब पढ़ा के लाबि देलियो आ जब इते पोठिया खाना खाए ला बैसते ना ओकरा खाना में ई मिला दीह आ तब खाए ला दीह तब तू देखिए तोरा पछाड़ी केना कुत्ता लगा अगाड़ी पछाड़ी करत दीदी एकरा क्या बेर मिला के खियाबऽ पड़तै आ कते दिन से नहीं है एके बेर धऽ दिह खा लेते भऽ गेल ए, एके बेर में भऽ जेतै हाँ एगो बात कह त कन्या तू जे पठिया के पैसा चोरेने छलह तऽ ओहिके बारे में पता चलल कि नहीं चलल ये दीदी अहाँ के लगैया कि हम ओकरा सबके पता लगा देबै ओ सौतीन के उनटले फंसा देलिए हाँ जे केली से तू बहुत नीक केली आ एगो बात सुन ले आब ओहि धोछियाही बेटी का एहि घर के नौकरानी बना के राख आ तू महारानी बन के एहि घर में ऐश मौज कर राज कर कि नहीं दीदी यौ अहाँ के आशीर्वाद जे हमरा पर रहते ना ओहि घर के रानी की महारानी बन के रहबे बस अहाँ देखते चलू हाँ तऽ से है आ ते हम तोरा लागी करै छियो आ बाद में हमरा भूल नहीं जिह आ उनटे हमरा नहीं फंसा दिह केहन बात करै छी दीदी हम अहाँ के नहीं फंसाब कैला टेंशन लै छियै अच्छा ठीक ले बर्तन धो हमहूँ जाइ छियो काम सब देखे लागी ले चाउ दी पहिने ओहि मर्दावा के तऽ बस में कर दे तब ओहि सौतीन के हम देखबै छी